नमस्कार। अपने सबके तुषारी के मंत्र दै छी। तीन तरफ तुषारी पूजाइया, पूरा पश्चिम उत्तर तीनों तरफ तुषारी पूजाइ। भोरबा में तुषारी पूजाइ, एक महीना तुषारी पूजाइ। पहिल दिन सिंदूर और सुपारी से पूजाइया। तो पूरब के मंत्र अपने सबके दै छी, से सुनू। तुष तुषारी जनक दुलारी जटाधारी गौरी my बाप महादेव तिनकर बेटी हम रानी पूजै छी तुषारी नमस्ते नमस्ते। पूरब के मंत्र है। आ पश्चिम के मंत्र है, अथल पूजै छी पत्थल पूजै छी पूजै छी तुषारी my Gauri बाप महादेव हम पूजै छी तुषारी नमस्ते नमस्ते। ये पश्चिम के मंत्र। उत्तर के मंत्र है, आठ पूजै छी घाट पूजै छी तुषारी my Gauri बाप महादेव तिनकर बेटी हम रानी पूजै छी तुषारी नमस्ते नमस्ते। ये तीन टा मंत्र है। तीन टा मंत्र से तुषारी पूजाइया, पूरा पश्चिम उत्तर। भोरबा में पूजाइया, एक महीना तुषारी पूजाइया। तिला संक्रांति से लऽ कऽ ओहि संक्रांति तक पूजाइया तुषारी। निस्तार के दिन 14टा बर्तन रहै छनि, नव कपड़ा रहै छनि, जते गीत गबै छथिन तते काले तुषारी पूजाइ छै। इहे मंत्र से तुषारी पूजाइया। तऽ अपने सबके ई मंत्र नीक लागत तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करबै आ हमरा कहबै जरूर, सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर कहबै। आ साँझ के मंत्र अपने सबके सेहो देब। जय मिथिला, जय भोला।